जय गुरुदेव, जय काली कमख्ये वाली, तेरा वचन कभी ना जाए खाली। जय काली कमख्ये वाली, तेरा वचन कभी ना जाए खाली। जय काली कमख्ये वाली, तेरा वचन कभी ना जाए खाली। जय काली, जय काली कलकत्ते वाली, जय काली कलकत्ते वाली, तेरा वचन कभी न जाए खाली। जय काली कलकत्ते वाली, तेरा वचन कभी न जाए खाली। जय जय काली, जय गुरुदेव, जय काली, जय काली, जय काली, जय कलकत्ते वाली, जय काली, जय काली। अच्छा, डाइन सीख कर रहबै आ जते गाम घरमे है अगले सुसब सबके खा कऽ बैठबै। जाइ छियै सिखबै डाइन। जय काली भद्रकाली ओम काली, जय काली भद्रकाली ओम काली। बाबा, जय काली भद्रकाली ओम बाबा, काली, जय काली भद्रकाली। बाबा। ए, कौन है? बाबा, गोर लागै छी। अच्छा, क्या बात है? बाबा, हम एली हन अहाँ लगमे डाइन सीखै लए। डांस सीखने के लिए तू आया है मेरे पास? हाँ। तुमको पता है कि डांस सीखने में कितना कठिनाई और परेशानी झेलना पड़ता है? बाबा, जे हेतै से हम सब झेल लेबै, बुझलियै? ये गुड्डा गुड्डी का खेल नहीं है बच्चा, जो घर से निकल कर आ गई है तुम डांस सीखने के लिए तैयार हो जाएगी। बहुत तुमको कठिन परिश्रम करना पड़ेगा। अरे बाबा, जे करऽ पड़तै हम सब चीज करबै, लेकिन हम सिखबै डाइन, सिखबै तऽ सिखबै, बुझलियै? सीखेगी? हाँ, सिखबै डाइन हम। तुम तैयार हो? हाँ। कोई दिक्कत? कोनो दिक्कत नहीं। जो मांगेंगे तुमको बलि देना पड़ेगा। तऽ दऽ देबै कुम्हर कदीमा के। कुम्हर कदीमा नहीं चाहिए बाबा को खुश करने के लिए, कुम्हर कदीमा नहीं चाहिए, बिचला खम्मा चाहिए, बिचला खम्मा। कथी बिचला खम्मा चाही? तुम्हारा स्या चाहिए, नहीं तो तुम्हारा बेटा चाहिए। उसके बाद ही तुम्हारा डायन का जो मंत्र होता है 2.5 अक्षर का, वो तुम्हारा सिद्ध होगा, नहीं तो नहीं सिद्ध होगा। तऽ बाबा, गाँव घर के आदमी के, टोला पड़ोसा के नहीं दऽ सकै छियै? नहीं, गांव घर का नहीं चाहिए, तेरे घर का चाहिए। नाती हो, पोता हो, स्या हो, बेटा हो, कोई भी चलेगा इसमें से। अच्छा, ठीक छै, तऽ हम देब, लेकिन सीखब। देगी ना? हाँ। पक्का? पक्का। पक्का सीखेगी? हाँ, पक्का। सुनो, ये तो हुआ बलि की बात। हाँ। दूसरी बात, दूसरी बात, तुमको तेलिया मसान में जाना पड़ेगा। कतऽ जाय पड़तै तेलिया मसान में? तेलिया मसान, जहाँ पे मुर्दा जलता है, लाश जलता है, वहाँ तुमको जाना पड़ेगा। तऽ जेबै बाबा, कहली। वहाँ तऽ पर बैठ के तुमको भगवान का नाम जपना पड़ेगा, भगवती का नाम जपना पड़ेगा। और तुम भगवान पे ध्यान लगाई रखेगी, हर प्रेत का भूत आएगा, प्रेत आएगा, चुड़ैल आएगा, समझी, यमराज आएगा, सब आएगा, तुमको डराएगा, उधर से हुलकेगा। अगर तुम डरा गई, वहां से तुम भाग गई, तो तुम जिंदा बच नहीं सकती है। अगर तुम्हारे पास हिम्मत है तो तुम डांस सीख सीख जाएगी, अगर नहीं हिम्मत है तो तुम वहीं पे मारे जाएगी। अरे बाबा, जे करऽ पड़तै हम सब कुछ करबै, लेकिन सिखबै तऽ सिखबै डाइन हम। सीखेगी? हाँ। ठीक है। एहि दसरा हम एकेटा के मूड़ी के मोचारि देबै, गाछ हम हाँकबै, बुझलियै? हक्कल डाइन बनबै कि एक नजर से ककरो ताकिए तो आदमी जड़ि के सोहा भऽ जाए। एकदम मैं तुमको हक्कन डाइन बनाऊंगा। हाँ। ठीक है, तो मैं तुमको कुछ मंत्र में बता रहा हूँ कान में, समझ गई? हाँ। मैं तुमको मंत्र, जो 2.5 अक्षर का मंत्र है, वो तुम्हें मैं एक अक्षर में सिखा रहा हूँ। उसके बाद तू फिर कल आएगी तो आधा अक्षर सिखाऊंगा, उसके बाद फिर परसों आएगी तो आधा अक्षर सिखाऊंगा, उसके बाद जब लास्ट समय आएगी उसके बाद मैं तुमको 2.5 अक्षर पूरा कर दूंगा। उसके बाद तू जिधर ताकेगी उधर स्वाहा स्वाहा स्वाहा। हाँ तो हमरा इएह चाही बाबा जे हम एक नजर से तकाली तकिए ओ एकदम जड़ कस उड्डा जते रहे ओते खसि पड़े राख। एकदम चाहती है? हाँ। खड़ा हो जाओ। साड़ी का पल्लू मेरे हाथ में दे दो। चलो नाचो। नाचिए? नाचो, चारों बगल नाचो। चल यहाँ पे बैठ जाओ, नीचे नीचे बैठ जाओ। डैन ऐसा ही नहीं बन जाता है, बहुत कठिन परिश्रम करना पड़ता है तब जाके डैन बनता है, समझी? चल कान लाओ, मैं मंत्र में एक अक्षर का मैं बता रहा हूँ, उसके बाद मैं देवी देवता तुम्हारे ऊपर में दूंगा। चलो ये कान लाओ। जय गुरुदेव। जितना भी इसके घर के देवी देवता है सबको ला दे और इसके ऊपर खिला दे। माय जी है, माय जी, my गे क्या my? My जी गा हाय, कौन है तू लोग? तो इसको छोड़ दो। अरे इसका मंत्र सिद्ध होने दो, तुम लोग क्या कर रहा है यहाँ पर, डिस्टर्ब कर रहा है। गए नींद से जागू ना। हाय, तू कत कर छी? अरे ये अपना माइक में नहीं है, इसको छोड़ दो, छोड़ दो। आ कत कर छी गा? क्या कर रहा मैं? कथी कर छी? अरे ठीक है, डांस सीखने के लिए आई थी मैं, इसको डांस सिखा रहा हूँ। डांस सीखे के कौन जरूरी पड़ गेलै? जरूरी है तभी तो। चलो बैठ जाओ, बैठ जाओ। ये भौजी की है दान? ये अपना मत में ना चाहिए। नहीं, ये अपना मत में नहीं है, इस पर देवी देवता आया हुआ है। त किया देवी देवता अहाँ लाबै छियै? अरे ये डांस सीखना चाहती है। नहीं सीखते डांस। अहाँ कथी लए डांस सिखबै छै हमरा के या? अरे हम थोड़ी घर से बुलाने के लिए लेकर आ गए थे, ये तो खुद आई मेरे पास। चल हमरा माय के देवी देवता उतारू अहाँ। माय जी चलू ना। ना जाब। अहाँके कोन जरूरी पड़ल अहाँ डांस जोगिन सीखै छियै? अहिना सबके खेबै ना जब। जा किया खेबै अहाँ अरे तऽ। सबके? ई से अहाँ अहाँके डांस सीख के की होयत? तोरा पेट में एते गो आग लागल छौ, तू खा जा पहिले हमरे। हमरा खा जाओ। किया खाइब? झूठो के कोनो दोसर गुण के खेबै, दोसर के। अरे सिलाई फलाई फराई कोनो लूर सीखब त एगो बात होई, डाइन जोगिन सीखे के कोनो गुण भेलै या? बाप रे बाप, भौजी लोग सुनते त की कहतै ये? से देखियौ ना। नहीं जाओ, चल घर। चलू माय जी, अहाँ के लऽ के जा। नहीं, हम नहीं जेबै। चलू जो तऽ भाग, जो दुनू भाग। नहीं, हम नहीं जाब। किया ली तू तऽ? चलू। जो भाग तऽ। ये दाइ, जो भाग ना, जो भाग बुझलियै ना। नहि? नहि। सब दिना माय जी इएह सिखै लए आबै छलखिन आ तब कहै छलखिन आबै छी आबै छी आबै छी, काज करै लए जाइ छी। कोन काज करे? इएह काज करै लए आबै अहाँ छलैया। कहलियै तें हम एलियै, नहि तऽ हम की जाने हे! गेलियै एते छै। आज तक पहली बेर हमरा पास एलौ हम। घिन आबैया। भले दोसर तक जाइत होतौ। भाग कतऽ से? लेकिन- खा जो ने, एते भूख लागल छौ तऽ हमरा। भाग ना, खाया जो, भाग ना, कि नहि तऽ। खाइए जेबो, खाइए। ये माय जी, तोरा सब ठीक छौ? के नहि हमरा ताना कसैया, कहै छलनि जे फल्लाँ बाबा लग जाउ, मगर हमरा यकीन नहि होइ छल। हे! कहाँ चलो, कौन है? हमरा तऽ नहि आबै छलै, दोसर तक जाइत होतौ, आइ पहली आइ बेर हमरा हमरा तर आँखि से एलौ। देख लेलहुँ तऽ यकीन भऽ गेल हन हमरा। कोइ देखै छलै ने, झूठे से कहै छलै सबटा बात। चलू ने माय जी, हमरा सिखा दे। माय जी चलू ने, ई नहीं, सब गलत हमरा बात। बाबा सिखाओ हमरा, हम ई सिखब। सब बस भऽ गेलै, आब हे! चलू माय जी अहाँ चल घर। ल जो, एकरा ल जो, तू ल जो, हे, एकरा ल जो। बाबा गोर लागै छी, ठीक कऽ दू हमरा माय गोर जी लागै के। छी बाबा, जादू टोना सब उतारि दियौ हमरा माय पर से। अरे जादू टोना अब उतरने वाला नहीं है, ये तो मंत्र सिद्ध कर रहा था, तू लोग बीच में आकर के तू इसको डिस्टर्ब कर दिया, मंत्र को तोड़ दिया वहीं पे, तो कैसे ही सही होगा? ये गुणभिच्ची हो गई अब, गुणभिच्ची। बाबा कोनो तो उपाय होतै ने? बस, रुकू ने माय जी, कोनो उपाय होतै ने? कोई उपाय नहीं है, जो इसने जैसा कर्म किया उसका फल ही भुगत लिया। आब किछो नहि। ये चलभिच्ची हो गई, ये पागल हो गई, पागल। चलू गीत गाबै इसको छी। डांस सीखने में मन लग रहा था। कहै छलियै हम माय जी नहि जाउ एने ओने, सबके लोक के सबके बात कऽ कऽ लेलक हन आ घरके बर्बाद कयलक। तऽ देख लेलियै श्रोता बंधु, आँय आइ काल्हिके जमानामे तेहनो गाँव घरमे लोक सब है, दू चारिटा महिला कि डांस सीखैके बहुत कोशिश करत। दशहरा तऽ आबिए रहलै, नजदीके है, तऽ डांस सीखैके कोशिश करऽ चाहत की, लेकिन डांस कभी नहि सीखैके चाही। ई सब बहुत खराब चीज होइ है। अपन सैं बेटाके मारिके तब डांस सीखली आ ओहो मंत्र पूरा नहि भेल तऽ पागल भऽ गेली। तऽ ई सब कभी नहि करू। अरे अपन मेहनत से कमाउ खटाउ, बस सब गोटे से मिलके रहू, हिल मिलके रहू आ सब खुशी से रहू, सुखी से रहू। आ इहे के साथ दुर्गा पूजा के अहाँ सबके ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। एक साथ जय माता दी।